भारतक जम्मू काश्मीर में बंधक बनाओल गेल सिरहा आ धनुषाक 28 गोटे मजदूर के उद्धार कयल गेल अछि। सिरहा कल्याणपुर नगरपालिका वार्ड नंबर 7 भेडिया रमपुराक 21 आ धनुषाक 7 मजदूर के जम्मू काश्मीर से उद्धार कयल गेल अछि। ओ सब जम्मू काश्मीरक श्रीनगर में 5 महीना से बंधक बनाओल गेल छल। ओकरा सबके उद्धार क क शुक्रदिन नेपाल आनल गेल अछि। नेपाली मजदूर सबके मानव बेचबिखन विरुद्ध काम करैत आयल सामाजिक संस्था किन इंडिया सामाजिक अभियंता सरोज राय, प्रवीण भुजेल यादव लगायतक सहयोग में उद्धार कयल गेल अछि। नेपाल तथा भारतक विभिन्न सरकारी निकाय सब सेहो उद्धार कार्य में आवश्यक भूमिका निर्वाह कयने छल। शुक्रदिन जिला प्रशासन कार्यालय में उद्धार कयल गेल मजदूर सबके ओकर सभक परिवारजनक जिम्मा लगाओल गेल छल। तहिना सिरहाक प्रहरी उपरीक्षक रमेश पंडित विभिन्न किसिमक प्रलोभन में पारि क सर्वसाधारण जनता के ठकबाक तथा बेचबिखन कर धैरक काम भ रहल कहैत एहि दिस सब सचेत रहल जेबाक बतौलनि। ट्राफिकिङ छ, पुरानो ट्रेन भन्दा अहिले नयाँ ट्रेन छ। हामी आफू बुझी बुझी पनि आफ्ना अभिभावकबाट पनि जानेर वा नजानेर ट्राफिकिङको शिकार भएको अवस्था छ। जस्तै बौद्धिक वर्गका छोराछोरीहरू पनि यो ह्युमन ट्राफिकिङमा परेको घटनाहरू छ। म पाल्पा हुँदा चाहिँ एयर होस्टेजको नाताले ल हाम्रो चाहिँ काठमाडौँमा सिलेक्सन भयो, तपाईँ फलानो फलानो सिलेक्सनमा पर्नुभयो, अब तपाईँ इन्डियाको फलानो ठाउँमा थप अपग्रेड ट्रेनिङ गर्न जानुपर्छ भनेर त्यहाँ 7 जना एकदमै राम्रो वेल फ्यामिलीका लेडिजहरू। तहिना किन इंडियाक संयोजक इन्द्रराज भट्टराई तथा प्रमुख नवीन जोशी उद्धारक क्रम में भेल कठिनाई सब लगायतक बारे में चर्चा केने छल। ओ सब विभिन्न बहाना में भारत में बेचबिखन में पारल गेल सबके नेपाली सबके उद्धार करबाक कार्य में अपना सबक सक्रिय रहैत आयल बतौलनि। नवीनजी म लगायतका साथीहरूको सक्रियतामा निर्माण भएको संस्था हो र यो संस्थाको प्रमुख उद्देश्य भनेको नेपालबाट विभिन्न बहानामा भारतमा पुर्याइएका, बेचबिखनमा पारिएका र बेचबिखनको जोखिममा रहेका नेपाली नागरिकहरूको कसरी संरक्षण गर्ने र उहाँहरूको उद्धार गरेर उहाँहरूलाई नेपालसम्म ल्याउने र सकेसम्म चाहिँ उहाँहरूलाई भोलि त्यस्तो खालको चाहिँ समस्यामा पर्नु नपरोस् भन्नका निम्ति स्थानीय सरकार, प्रदेश सरकार र सङ्घीय सरकारसँग समन्वय गरेर कसरी काम गर्न सकिन्छ भनेर निरन्तर अग्रसर भएको। जिया साहब हुनुहुन्छ, उहाँले तपाईँहरूलाई सहयोग गर्नुहुनेछ। बन्धक बनाओल गेल तपाईँहरूलाई मजदूर अब सबके उद्धार कर जति करीब पनि यहाँ 1 सहयोग महिना हुनसक्छ यहाँ गर्नुहुन्छ। उताबाट हामीले तपाईँहरूलाई सहयोग गरेर जति हामीले गर्न सक्यो त्यहाँबाट गरेर ल्यायौँ। यहाँको सरकारले, स्थानीय सरकारले हजुरहरूलाई के सेवा सुविधा गर्न सक्नुहुन्छ, तपाईँहरूले फेरि त्यस्तो अवस्थामा नपुग्नु होला, नपुग्नुहोस् भनेर, नपुगोस् भन्ने तरिकाले यहाँबाट केही न केही सरकारले, स्थानीय सरकारले पनि पहल कदमी गर्नेछ। बन्धक बनाओल गेल मजदूर सबके उद्धार कर करीब 1 महीना लागल छल। उद्धार कयल गेल सबमे धनुषाधामक 7 गोटे, सिरहा कल्याणपुर नगरपालिका भेरियाक 14 गोटे, सुखीपुरक 1 गोटे, करजनहाक 1 गोटे, गोलबजारक 5 गोटे छल। किछ महीना आगा सेहो अभियंता सरोज राय तथा किन इंडियाक सहयोग में श्रीनगर सँ 35 गोटे के उद्धार कयल गेल छल।